कथी लऽ कऽ चललियै? आँय, केना बजै छियै? आँय, जेना हमरा सब बेगरते नहि लगैया। अहाँ से कोन बेगरता लगतै हमरा? आँय यै, अहाँ केना लगैया? कनिया के तऽ लगै है। आँय, हम दै छियै तऽ हमरा तऽ जरूरी है जे लागऽ के कम लोहिया के तऽ लऽ जाइ छी ने। तऽ अहाँके घर में नहि है से हमरा घर से हमरा लाइ नहि है छियै? जरूरी, हमरा से लेनाइ किचनाइ बंद करू, लेन देन तब नहि लऽ जाय। कराही के कोइ ई केहन आदमी है भाई? आँय, कोन बात है यै? आँय, ओना कैला बजै छी? अहाँके बोली ठोर पर तऽ हमरा मिलानो नहि रहत। कैला रखबै हमरा घर में? नहि राखू। अहाँके बोली ठोर पर एहन जान हमर बंद भऽ जाय। हाँ तऽ कहलू ने बंद, कैला आबै छियै? ए, हमरा से लैया तै पर एलियै बात करैया। कनिया, अरे अति आबता ओकरा करा तू कैला देलही? बाबू, अपनो सबके बेगरता लगी ओकरा से तऽ दै है ना। लऽ गेली तऽ कथी भऽ गेली? कथी भऽ गेलै भाई? लऽ जाय तऽ जेहो ने सेहो झूठे के बनबैत रहे, हमरा उ सब नहीं नीक लगे है। तऽ काल्हि दऽ देथिन ने लाबि कऽ, थोड़े ने चिबा जेतै ओ। अपन सामान कहै छी 50 लाख नहि केकरो देला तऽ तैयो जबरदस्ती दऽ देला। दरे भाई, ससुराल में जे घर वाली नहीं रही है तो मनो नहीं लगी, लेकिन कोन मुसीबत पड़ गेल यऽ, अचानक आबऽ पड़ल यऽ, साफे नहीं मन लगी, बुझाइ कतऽ चलि आयल छी कतऽ। जा, एतऽ छथिन बैठल, घरमे बैठऽ चाही ने। माय, मनो लागक चाही ने। आँय, एकटा बात कहू तऽ? हाँ। ई लोहिया लगे करा लगे कतऽ से अबै छी अहाँ? कनिका टोलामे से मांगि लेलियै, काम छल ताहि दुआरे। मतलब करा मांगि के अनलियै अहाँ? अपना घरमे करा नहि है? दूर, केहन बात बजै छथिन मेहमान? अपने कड़ाही छलैया लऽ गेल, ताहि दुआरे ओकरा अनलियै। ए, से बात। लगले भनसा बनबै छी। हेतै हेतै। काका। हाँ। कलकतिया वाली के बड़े देखै छी अहाँ घर में आन जान। नहीं, तभी आयल छलै कड़ाही लै लए। कराह लियला? हाँ। गे my गे काका, ओकरा केना कराह दऽ देलियै? ओकरा घरे मारे मांस माछ होइत रहै। मांस माछ? हाँ, ओकरा घरे तऽ ओकर मेहमान आयल है ने, कोन ठेकान बनवाइयो लेत ओहिमे। एना जे भेलै तऽ ओकरा छोड़बै ने हम। हाँ, जाउ लऽ आउ गन, तन भट फेर कऽ दे। अच्छा ठीक है, हम जाइ छियै भाई, देखै छियै। पुतोह के बिगाड़ के धऽ देख ने, तब पता चलत। कहतैया देखऽ में जे सुअदगर लगै हो, मेहमान खतौ तऽ जी से पानि छुटतै आ दौड़ दौड़ कऽ अतै। बेटी नहि हैत, हमरा बेटीके समाद तऽ देत जे तोहर माय एते टेस्टी मांस बनेलकौ। कनिया, हे कनिया। आब कथी भेल बाबू? कथी भेलै? तू ओकरा लोहिया कैला देलहगा? बाबू, कामे से होते लगेल ना, देखला त नहीं होते लगेल। ते देखै ला नहीं, माछ मांस बनबै ला लगेले। के कहलक ओहन बात? हमहूँ सुनलियै ग, काहे ओकरा घरे मेजबान आयल है। से हमरा नहीं पता। नहीं पता? तू तू देबह कहिया? उ मंगला के हमरा कहलक कि छोट तब बर्तन चुपचाप जा देखा ग, आ कहूँ जे बनले मांस माछ में से कथू न तो टंगड़ी तोड़ब। बगैर पुछले सामान जे बटे छै गाँव में देल हा, त जा चुपचाप देखा ग। हम नहीं जाइ छी देखला, जाय के था अहाँ जाउ। रेबै के हम केना छियै? आय, ओकरा घर में कथी कथी बने, घंघासी तुआ सब माछ मांस कथी कथी बनैत रहे। आ तोरा जब पता हम वैष्णव छियै तऽ तू देबह कहिया? हम जानि कऽ देलियै, उ कहे हमरा माछ माछ बनेबै, हम दऽ दै छियै। जाइ छी, देखै छियै हम ही, आ जब बनबैत रहतै तब तोरा देखबै छियै हम। आब केकरो काम लगतै तऽ कहाँ नहि देती सब। ई बात बड़े दूर दूर के ससुरारि अबै छियै। अरे बा, ससुरारि तऽ नहि आउ। घर वाली होइए नहि हब, तैयो अहाँके मन लगैए ससुरारि में? से बात नहि, बाजार में आयल छलै कोनो काम से, बुझलियै? हाँ। आ लेट भऽ गेलै, कहलियै कतऽ जाउ। ये झूठ बात केला बजै छै? हमरा तऽ शंखा लगैए ये। कथी? कतौ साइर उइर छै पटैने की? हाँ, तऽ अहाँके टोला में खाली लड़कीए लड़की, सार पूरा उदास लगी, से नहि बुझै छियै। ये अहाँ घरे मारा गमकैया, माछ माछ बनैया? हाँ, माई मुर्गा तुर्गा आनलक। ए, मुर्गा आनलक? कलकतिया वाली है। खायब। ए कलकतिया वाली है। ए बाबूजी। ए, बाहर निकलो। प्रणाम कर लगी छी। खुश रहू। ए, बाहर निकलू ना। बाबू, बड़ पिता ले तक पितेतै नहीं, हमर लोहिया लाइब के आ कहाने माछ मांस बनबै घर में। के अनलक अहाँके लोहिया? के लौते दोसर कोई के अहाँ के अथी में, ससुरारि में। बाबू, केला झूठ बजै छी? माय कहै छलियै कि अपने लोहिया छलियै। हाँ, बाप खरीद के देने है, ताहि दुआरे अपने लोहिया है। याय। हल्ला नहीं करू ना। हमरे लोहिया छलै। है ना, कथी के लोहिया? चुप। है, कथी चुपतै? आय, हमरा लोहिया में अहाँ मांस हटू ना। कथी मुंह मुंह बंद कर छियै? कथी है? शांत रह। है, कथी शांत रहतै? मेजबान है तऽ हम की करू? हमर लोहिया लाइक में माछ मांस बनेबे त निमन बात बुझाइया। या नहीं बनेली, शांत रहू है ना। कथी ना बनेलिएगा? हमर लोहिया छलै हमर। हाँ, बाप खरीद के देने छला है का लोहिया? कथी कनखी मारे तू? ये काकी ये मुंह मुंह नहीं या। उठ ये काकी, मगर अहाँ के ई नीक चाल नहीं हग। हे, चाल एकर नहीं, चाल ओकर खराब ए है। हमर चाल कथी खराब है आय? एकटा बात कहू तऽ, हम कहलियै माय के लोहिया लऽ गेल छलियै। मेहमान, अहाँ शांत रहू, हमरा देर हो जाय में एहिना होइ है शांत। अहाँ नहीं बाजू मेहमान। आ ये काकी, अहाँ जानै छियै हमरो घर में सब कोई बैसना भई, ओकरो घर में सब कोई बैसना भई, तैयो अहाँ कड़ाही मांगि के आनि लै छियै आ कुछो ने कुछो बना लै छियै। गोंगी सुतुआ मारे खाइ छी पापी नरकी आदमी सब। नहीं, अहाँ कैला ओते सफैया दिअ एलियै? आँय, घर में देखो छै दुनू के मजाक होइया, जमाई है घर में, आ तऽ अहाँ कैला कहै है? हाँ। निकलू एहिया से। आ ये माछ माछ खाइ छी तऽ दोसरो के बड़ा भरा हाँ, खायब खायब हम खायब, निकलू एहिया से। निकलब नहीं तऽ कथी करब? लबर सठ की कहीं के। ए हमर लोहिया लके आओ चुपचाप। बात बजै है। हे, चुप ने माय। अहाँ कहै छलियै कि अपन लोहिया है। हाँ, तऽ ई ई अपने है। तऽ ई आदमी केला तऽ बजे ओहिना मजाक करी। हे, कथी मजाक करी कथी? हे, देसी अहाँ कहि रहल छी, बुझलियै ने? उनटले हमर माय के लोहिया छलियै हाँ। अहाँके घरे आनि लेल कऽ, तऽ अहाँके आनि लागि गेला। ए चुप सार, मेजमनमा छा ताहि दुआरे छोड़ दै छियौ तऽ तोरा गर्दा गर्दा उड़ा देबो अभी ते। ए मोरकी वाला, हमरा संग जे है से करू ना यहाँ। लकिया लकिया ने त लकिया। केना बजे है मोरकी वाला? सही सही बात बोल, केकर केकर लोहिया है? केकरो लोहिया रे, से हमरा मतलब नहीं है, हमर है। लकिया अगर चुपचाप हमर लोहिया। केना बजे है गे, मुँह में घाव नहीं भ गेलो तोरा? आय लबरा कह के तोहर लोहिया धैले हो लच। अबे लकिया रे। मोरकी वाला कह। एकटा बात कहू तऽ, अहाँ कतबो छी देवर भऽ जाय, लेकिन हम जमाइ छी, हमरा आगूमे जेना करै छियै उचित बुझाइ अहाँके? एकटा बात का सार याद तू, अगर जे तोरे घर से तोहर साउस जे लोहिया उठा के लाबि लेतो आ माछ मांस जे बना लेतो, तोहर मतार बाप जे बेसनो पर, तो तू की करबी तब? हे, मैनेज करबै ना। मैनेज सार तो ये अपन लोहिया निकाल। सार देखी देखिया। ए, ए, तमीज में ओकर लोहिया दोसर है मेहमान। आई ई हाँ तो मैं क्या लिया बाप बाप डिरिया छी, बाप के हल्ला कर छी मोरकी वाला। अगर जे भेल रहथिन तऽ भेल। हाँ, जोरा बस रब छै के कथी छै, हमरा लग बेगरता लग तऽ दौड़ के अबै छै। ए ए, एकरा जाउ ने जाउ ने जाउ ने जाउ। हे माय, हमरा बुझाइ हम बेकार चलि एली, हमरा बयस से अहाँ घर में तऽ नौटंकी भरल नहीं हवे। मेहमान से बात नहीं है, वो कर तो जन्मिए आदत है, जहिया से अली तहिया से हुरपेट है। ओकरा बाद तऽ मोजर नहीं करू, मांस बनेली है ना? तऽ तेरी कोन जरूर छलै माउसे बनाबे के? हम सब दिन बाजार में खाइते पीते रहै मेहमान छी। कोनो जमे दिन आओ भैया। आँय, अच्छा। आइ हमरा खुशी के दिन है जे मेहमान आयल तऽ मांस बनेली। जल्दी खाना लगा दू, खा के हम आराम करब। कनिका खद कहिए मेहमान एक के मिनट। तेरी ससुरारो में रह के मैं इज्जत ना, कोन ससुरार? कुत्तो धो देलकै। हे भगवान, परमीत रे परमीत, कोरहिबा। हाँ माय, कथी भेलौ? कतऽ लोहिया तरकारी बनेबी ला तऽ? लोहिया कलकतिया वाली काकी लग गेलियो या। कथी? कलकतिया वाली काकी हमरा से मांग के। गई माय गई गदिया गई, हम कछली बुझाइ हगना काका के कड़ाही में बुझाइ उ मांस बनेलकै या। गदिया गई, हमरो लोहिया ना बुझाइ मांस बना लेलकै। आइ बनै नै होतै तऽ हम छोड़बै नै, रह तू घर ही नै जइह कतौ। केहन बनल है मेहमान? माय, गजब बनल हवे। हम कहै छलियै जे मेहमान के बड़ नीक लगतै हे, तते बैठा कऽ कयने छियै जे अहाँके जिंदगी भरि तक नहि बिसरल। लेकिन माय, हाँ? अकेले छियै तऽ पबनी तिहार के हिसाब से खाइत होबै अहाँ ने? नहीं नहीं, पबनी तिहार से कैला? तब? हम तऽ बुझियौ जे कोनो कोनो जेना मंगल छोड़ि देली, बृहस्पति छोड़ि देली, आ बाकी जमे दिना खे। हाँ, पबनी तिहार हम कैला करू? लेकिन अहाँ के बेटियों के हाथ पर एतने उजियाई है, तते बढ़िया बनल हवे। हमरा हाथ में जस है, हमर बौआ के बड़ पसंद। ये ये हमर कड़ाही कहाँ है? बैठू बैठू। गई माय गई माय बैठ। गई, हमरा लोहिया में बना ले नहीं मांस गई। आ ये यहाँ के बाजी लाज नहीं लगल का? नहीं, हमरे लोहिया है। अहाँ के लोहिया हवा? आय हे मेहमान मा मुंह में कंठा सारू भ जैतै। दत्त तेरी काहे बेकार में चले ससुराल हम, ए माउस खाइ लिए कि गाड़ी सुना लागे लिए, जेन से लोहिया लगाए पड़ी। आय ये लाज नहीं लगे यहाँ सब के? आय मुंह ने कोढ़ी फूट गेलै बजर खसुआ कहाँ के, अपना घर में जाके खाइ नहीं आबै है, आही ला लिया घाव करबो मुंह में। अरे चुप ना। यो, गा चुप ना गाय। ये कैला चुप ये? पीने छे तोरा टा कड़ाही लबै छिया अगर 10 आदमी के कड़ाही लबै छै कहाँ कोई बोलैये गई my गई ओइ के मतलब सब कोई के करा में हम मांस बना के खा लेने छियै ग चुप चाप चल जो पूरा टोलबैया से तो गारि सुनेबे हमरा आय आय त यहाँ के घर में लुत्ती छुछी लागि गेल हवा आय जाइ छी हम डंका पीटे लागी पाप लिखत अहाँ के पिलुआ खत खत करत मरब त मरब त पिलुआ खत खत करब हमरा करा हमें का जे होते खैने नै मेहमान, चल खैस पड़ते कोढ़ी ये बा के बैठू ना, ये हमरा मुँह ना साथ। खा होत ए, चल ना। सतरा में हमरा शपथ है खा लू कनिका कनिका खा लू ई कथी खाओ? बचिया ही ओहिना बज कथी खाओ? ए बहिना कहाँ बज हे यहाँ के लात जो लगैया। लबरी कही के तू छल्ला बरी सौतीन कहाँ के मुँह ने त घाव होत कोढ़ी बा मोछ वाला ने त बदल खसुआ हमरा करा हमें का मांस खैले नहीं तू बज्जर खसु मरबे त ओहने कुट्टी कुट्टी काट के तोही मरबे तोरे खानदान मरता हमर मेहमान कैला मरा हां सौतीन के बेटी तू हाँ, ओहने के सौतीन के बेटी। अपना घर में बेट रहू, कुट्टी बीमारी के लागि गेल, बेटी। अपना हाँ। नहीं कर सकै छै अपना कैला ने घर में। कर कैला ने कर हमरा कराही ने जाके लऽ जाइ छै आँय? हमर बर्तन भाड़ा लऽ जाइ छै तोरा में होइक देलियौ बा आय कि मुइत देलियौ बा बेट खाओ की के ये लाज बेटी नहीं लागे मेहमान के बेइज्जती करै छै मेहमान खा गेलै बदर खसवा के ए, बेटा। मारबी कान फाड़ के सुनै है कुत्ता कहाँ के ससुरा साहब आना नहीं भेलो नहिरा सा अइला धर दे कराही आन के देखी सास के मौत हाँ, केना हमर मेहमान के पेट देह में धर भिड़ै छै पेट धर तो करही बात कैला झरतै तोरे झरतै पेट धर तोरे झरतौ तोरे पेट में बीमारी धरतौ कंठ में कंठ गोला होतौ हम लीवर चट्टा छी हमरा घर में ना कहियो मांस खाए नहीं मिली है केना बजै छी कथी लाइली हम भैया बेइज्जती होइला बेइज्जती है? भेलै। तऽ नहि अहाँ बात- अहाँ के पूरा दुनिया के संपत्ति और जरा ढोआ हवा सब चीज के ढोआ हवा एकटा लोहिया कढ़ा किने लागी अहाँ के ढोआ ना हवा मेहमान अहाँ बात नहीं बुझै छियै हाँ, कथी? हमरा गाँव में रीति है रीति अहाँ है? तऽ आइ देखलियै अहू से बड़का बड़का धमासान होइ है बस ये पूरा टोलबैया से कड़ाही लऽ लै छी हाँ, हाँ। आइ ओकरा में तऽ धोछनिया केना बराबर, जानि बराबर। गेलै और नदिया हगना से कड़ाही ए चल हम सब बात बुझ गेलियै हाँ। आइ दिन के बाद अहाँ के दूरा पर हम टपब नहीं कैला मेहमान बस बस मेहमान मेहमान के इज्जत रह देली अहाँ बस देखी गए के केना मेहमान चलि गेल हमरा सबके तऽ ई उठौना है जमे दिना बात कहैया कहितैया गे बड़े टेंशन भऽ गेल गे गे कोन पाप लागल अन्य छलियै धोछिनियाके कोन भूत पर मनुष्य देवा पोसने है केना पता लागि गेलै अनै छलियै दोसरसँ कड़ाही आ बना लै छलियै दोसर ने आँय खाइ छी लेकिन मछाह बर्तन नहि है ओहिके लऽ कऽ मेहमान रुसि गेल।